से सासू मोर अन्हारै कान्हा नन्दी सासू रे आ पिया बाजर फूल रे सूरा महाराजी। घरो घर से उभार के देखे रहती। फेर कहलक से देखलहुँ मैं देखलहुँ गई प्यारी तोहर गई बाहर आतिया न गए आहो से कौन हरा अंग बरदा गई गोरिया कुत्तो हाँ हाँ करैया। रंग गई सिंहा। स्टार्ट करऽ पड़तै। हाँ, स्टार्ट। से गोलेरा अंग बरदा रै कान्हा समय समझिनी सुनते यह जरै सिंहा बानर बोलबै छलियै। जैसे एक नंबर। अरे समा का बरदा के गंगा जी धार पार है। छोरा जी। गंगा जी धार में पार देखियौ कान्हा के। माथे रह गाय है लई रही पार राय हमही जी। कहलियै कहिया। ओकर माथ मुठिए सिंह छलै बरदाके गोले रंगके छलै। तब कहै छै कान्हा से देखलहुँ मैं देखलहुँ गई गोरिया तोहर गई बाहर आदि रिकॉर्डिंग करू तऽ गीताली मे भेज देबै, ओकर साउस सुनतै। आ खाय छलहुँ गई राहरी के पात जी। दुनू टाके दोहा मिल के रे इस बार कहलियौ ने दालिमे काला छौ रौ मैं केना बुझली रौ? कहली तोरा कहलहुँ ने दालिमे काला छौ। आ रानी सुना काल्हि सुना बड़ बिदागरी हेतै, चलि आयल एहिठाम। कहलकै काल्हि सुना हम रहब मन्दिरमे। आ उ तऽ रानी सुना ओकरा वास्ते लए लगतै राति। जब डोलीमे जा रहल छलै तऽ गाँव पश्चिम जे गेलै तऽ कहलकै से रानी सुना कहै छै से गोरा तो ओ रहला गाँव हौ आगिला आगिला हौ कहारिया न हो आ तिल भरा देखतै डोली ओतऽ हौ अथीके, बिला धारक किनारमे। माया मन्दिरमे रहतै उ। प्रेम बजी जे बैठल रहै तकरा। रे अहाँके गोर पुइयाँ लागै छी, हम जायब देवीजीके, हम थोड़े देर डोली रुकू आ हम देवीजीके कनि प्रणाम करय जायब। आ ओएहमे रहतै। ओहूमे एगो कान्हा रहए, ओहूमे कान्हा रहए। कहै छै कि से देह बीज पूजै गई गोरिया साँझ ते गई बिहान अमान गे आ देवी नहीं पूजाई दिन धूप हर तब कोबर घर जेतै, कोबरो घर से उभार रे बहिन, कथीके बकवास छी रे? ओकर ससुरालके ओ कहै कनियाँ कहै छथिन देवीजी कनि प्रणाम कर। अरे कहिया अयथिन कहिया जेथिन तऽ प्रणाम करऽ दही, जा रही तो तू रुक दे ने। आ कहिया अथिन तऽ प्रणाम करतै। आ उ ओहि दिन बुझबे नहि जाकऽ करे आ ससुराल मन्दिरमे तऽ रहबे करे। ओहि दिन जाकऽ सुतल रही ओ तऽ ओहि दिन जाकऽ ओ की केलक तऽ ओ ओकरा एतेक नींद रातिमे जगल रहै छै, कखनो उठबै तऽ सुति जाइ, ओकरा किछु नहि ओकरा मालूम हम कतऽ एलहुँ। तकर बाद ओकरा की केलक, काजल से लिख देलक अहाँके उठेलहुँ हम जा रहल छी फलाँ नगरी फलाँ जगह, आब अहाँ नहि उठलहुँ तऽ हम जा रहल छी अपना रास्ता दे। उठल तऽ देखैए भैंसुके ओकरा हाथमे लिख देलक। कहै रे बा जे लिखल छै ओ आयल हेतै, हमरा नींद नहि टूटलै ताहि दुआरे मतलब जे ओ जा रहल छै। ओ चलि गेलै, हम उठलियै नहि। फेर डोलीमे बैठल फेर चल गेल अपन आ नींद टूटलै तऽ फेर आब जे दरबर दे दरबर दे दरबर अपन जाइत जाइत आर अता पता लिखे ने तऽ हमर माथे चलि देलक। आब ओ मिलत तखन ने। तऽ गेल ओहि जगह जाकऽ, ओहि दिन जाकऽ गेल तऽ रहल। आब ओहि जगह दे दरबर देबै जाइ छलै, बड़ा प्यास लागि गेलै। आब कॉलेजक विद्यार्थी सब तऽ निकलल ओ प्यास लगै तऽ हाथमे जे लिखल रहै, हाथमे लिखल रहै तऽ ओ पानिमे जाकऽ नहि अपना पहिले हमहूँ सब पी लै छलियै, मतलब गमछा डाललहुँ आ छानि कऽ पिअ लगलहुँ। हाथ ला की पूरा मतलब मुँहमे जे गया जे हरियर कंचन पानि छै पी लै छै। आब ओ विद्यार्थी, ओ विद्यार्थी सब लड़की सब कहै छै से कैसन तोरे हाथावा मुसाफिर, कैसन तोरे हो पायर बाना हो, आ किया पियै हो गौ मुख पानी जी। फेर सदा बीच कहै छै से गाड़ी ठेलही ते गई गोरिया, काजल मोरा लागल गे, आ तही पियै हो गौ हो मुखा पानी जी। ओ कहै छै गाड़ी ठेलैत हमरा हाथमे काजल लागि गेल, ताहि दुआरे हम पानि पियै छी। ओहो पढ़ल लिखल तऽ ओहो पढ़ल लिखल लड़की सब कम नहि। तऽ खोलियौ मे खोलियौ मोसाफिर, हाथ के रामुठिया हो, आ पोछि देबा हो हाथ के रे का जल जी। ओ कहलकै हाथक काजल ओ नहि खुललक। कहलकै नहि नहि अपने धोइ लेब, ओ हम नहि खुलब। फेर लड़की कहै छै से बुझलहुँ मैं बुझलहुँ मोसाफिर, यार के लिखल हौ छिया, आ तही पियै हौ गाउ हौ मुखा पानी। आठ सदा बीच कहै छै फेर से बुझलहुँ मैं बुझलहुँ गई गोरिया, हमहूँ ते गई बुझलहुँ गे, दुईटा बियाह दो महाराजी। हमहूँ बुझलियौ दूगो ओहिमे बियाहल छै, दूगो कुमारे छै, हमरा यार लिखल छै तऽ हमहूँ बुझि गेलियौ तूहों छै दूगो, दूगो रे बियाहल आ दूगो कुमार छै। वातावरण भेल, ओ अपन बढ़ैत गेल, बढ़ैत बढ़ैत गेल। ओहि दिन कहलकै फेर ओकरा घर पर जे पहुँचल तब अहाँ केना बुझलियै से खिस्सा कहै छै? अरे एतऽ एलै ने तऽ कहलक देखे पाहुन की बाजै छै, तब आब सुनबै छी तकर बाबू से झापा छै। तोहर खैनी मांगे तोहर घरबा में रही तऽ गई प्यारी, दूध भात गई खाई तऊ गे, आ खाय तऊ में गई पाकल बियरा पान जी। घरवा में रही तऊ गई प्यारी, दूध भात गई खाई तऊ गई, आ खाई तऊ में गई बांगला गई खिली पान जी। से तोहर कारण गई प्यारी, ईटवा गई उघाई गई छियै, आ उड़ी गेल गई चानी गई बीचा के साजी। अहाँ जते खायब से लए लिअ। से ईटवा उघैते गई प्यारी, उड़ी गेल गई चानी बीच के सजी। तब ओ निकलतै कोनो। रे ईटा टूटा मटू गऽ, ओ बुझि गेलै रानी सुधा हमर सदा बीच पहुँच गेलै। हँ कहै तू ईटा टीटा गोबर मटू पर गऽ, से सब निकलै छै। ईटा टीटा मटू गऽ आ तू गीते कहक, हमरा सब काम ओकरा गीत निकलल रहलै। कहलकै हम गीत कहै छी, ओ की जान लगेलै माने सदा बीच आबि गेलै, इएह छी एकर दोस्त छी। हँ बुझलहुँ। फेर कहलकै कि गीत जे गबियै ने ओकरा बजा दिअ हमरा। ओ कोहबर से पुछलै। ओकरा बजा दिअ, महलमे गीत केओ गबै लए। आ आयल ओकरा सब बातचीत कयलक, कहलकै गीत सुनाउ ओझा, वएह गीत फेर कहऽ लगल। ओकरा कहलकै सुनू बड़ बढ़िआँ, दुनूके गपशप भेल। कहलकै ठीक छै, आब अहाँ करब रातिमे अहाँ से भेष बदलि कऽ आयब आ पंडित भेषके बनि कऽ आयब, बस कोइ मिल खा अहाँ आब। ओकर बाद जे किछु जड़ी सुंघा देब। ओ देलकै जे बुझली ने, तऽ दुनू गोटे जे सब भागि गेलै बुझियौ तऽ बुझलियै। रातिमे भागल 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 चलि जाइ छलै। एगो राजा साहेब आओर बैठल छलै, एगो एगो राजा एक दोसर राज्यमे जा रहल छलै। दोसर राज्यमे जाइ छलै, ओ की केलक, थाकल तऽ छेबे कयल छै आदमी, तऽ सुतल रहए रानी सुनाके टाँगपर। तऽ घर आबऽ लागल कि हमरा ई चीज दिअ, पानि दिअ हमरा एहिसँ कनि। रानी सब गेल, पानि लए कऽ गेल रानी सुना दै लए। कहलियै